बोलू नुनू। एक बेर दए ने दिअ। पदवा के पोता निपुतरा अजलमन कुछ से कुछ बाजैया भागैया पैसे कि नहि। ए बाबा, खाली फिल्मे टा देखबह? की दऽ ये जर? खाली फिल्मे टा देखबह कि हमरा देबो करबह कुछ? आ जर भेज लिया ये नहीं भरबै सर। हाँ। नहीं भरेंगे हम, पैसा दीजिए ना तब भरेंगे। सर देख लियो, गड़बड़ सड़बड़ भए जायत बुढ़ारी में। गड़बड़ हेतै तऽ हमरा की करब? पैसा दियौ ना भैया। अरे बौआ, ओ नहीं नहीं, मार देगा पका दे, मार कर मार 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 तनी मार, अरे मार मार मार। देखते हैं फोन करके थोड़ा। झुकन महतो, झुकन महतो। हाँ हेलो, झुकन महतो बोल रहे हैं? जी सर। आ किस्ती दीजिएगा ना, आ रहे हैं अभी, जुगाड़ कर लीजिएगा। सर, सर कल आइएगा ना? ना, कल ना पाएंगे, दूसरा जगह जाएंगे हम कल। ना सर, कल आइएगा ना, आज नहीं हो पाएगा। ना, गड़बड़ा जाएगा, अभी आ रहे हैं। अभी आइएगा सर? हाँ, अभी 2 मिनट में आ रहे हैं। सर सुनिए ना, मजबूरी, आज नहीं आइए ना। आ रहे हैं, व्यवस्था कर लीजिए, 10 मिनट में आ रहे हैं, अभी व्यवस्था करिए। लगता है एक आदमी उधर बैठल है, पूछते हैं। भैया, वो पता बता दीजिए। किसका पता? झुकन मास्टर घर देखे हैं? झुकन मत, क्या काम है? मैनेजर हैं, किस्ती लेने के लिए आए हैं। अरे हम सबके ठेका लिए हुए हैं क्या है? ठेका नहीं लिए, थोड़ा बता दीजिएगा तो क्या हो क्यों जाएगा? बताएगा? हमको कमीशन देते हैं क्या? लोहे तो कमीशन बताए नहीं। कोनो बात हुआ भैया? हाँ। अरे बात नहीं हुआ तो आप कमीशन लेते हैं, ऊपर से डीएम साहब से कमीशन लेते हैं ना रे। हाँ, हमको लेते कमीशन तो नहीं हैं। मिलेगा। भैया, एक थोड़ा इज्जत नाम लीजिए ना, देर न करिए, दिक्कत होता है दिन में यार। तो हमको भी दिक्कत होता है फ्री में बताने में, समझ गए? अच्छा, फिर आएंगे ना, पैसा दे दीजिए, दे देगा ना झुकन मत पान में? नहीं हम पान खाते हैं, नहीं बताते हैं। निकलिए यहाँ से, निकलिए। भैया, थोड़ा बता दिए ना यार। क्यों बताएंगे? कमीशन नहीं ना मिलते हमको रे। साला कैसन कैसन गाँव में, कैसन गाँव में भेज दिया साला। बस बदतमीजे लोग सब है ना, बताता भी नहीं है घर। जा रहे हैं झिलिया देवी के पास किस्ती लेने। घरों और तो टुटले फुटले है, किस्ती दे पाएगी कि नहीं साला वो पता नहीं है। आज झिलिया देवी है जी घर पे? झिलिया देवी है? लगता है घर में छुप गई है, देखते हैं। एगो माय गे माय, मैनेजरा फिर आबि गेलहुँ, भागे पड़तौ घर, एको पैसा नहीं हाथ में हमरा, मर दबो नहीं घर पे। लगता है घर में तो छुप गई है, लगता है घर में घुस कर देखना पड़ेगा। रहा नहीं जाता। अरे जी, शर्म उरम नहीं होता है? किस्ती के नाम पर आप घर में छुप गई हो हैं? नहीं नहीं मैनेजर साहब, छुपलिए का, घर में काम करै छी। खखनी देखै छियै ने घर में केना पसरल कसरल छै। किस्ती नहीं देगी? देवे है, पैसा है का अभी? बाहर निकलिए, आइए, बाहर निकलिए। अरे कहना क्या चाहते हो? आइए। शाबाश बेटा। बहुत बढ़िया। वाना चीज लाइए ना, इधर है। पैसा अभी नहीं है साहब। नहीं है तो हम क्या नहीं। करेंगे नहीं है तो? कल ले लीजिएगा ना। कल ले लीजिएगा? हाँ। कल कैसे ले लेंगे? अभी नहीं है तो कहाँ से हम देंगे? हम तो नहीं जानते हैं। देखा आपने लापरवाही। सर, अभी पैसा नहीं थे, घरे वाला बाहर में 2 महीना से भाई लगते ना पैसा, कल दे देंगे। कल दे दीजिएगा? ऐसा होता है, कल दीजिएगा? नहीं है पैसा अभी तो की करें? अब ठीक है, कल ले के जाएंगे हम, देख लीजिए, पैसा लेकर जाएंगे किस्ती वाला, 5 मिनट जमा भी नहीं की हो। ठीक है। अरे ठीक है, कल दे दीजिएगा किसी से लेकर के, समझे? पूरा किस्ती लेंगे, ऐसे नहीं होता है। साला अब तो ये तो बोला कल, अब किसी से पूछना पड़ेगा कि झुकन महतो का घर किधर है। वो भी 2 किस्ती ने भरा है पिछला, बाकी है अब तक। अब बाबा झुकन महतो का घर देखे हैं, थोड़ा बता दीजिएगा। हमें झुकन महतो के घर बतेबो बाबू? हाँ। हमरा भाषा में बोलो, जना बोले छी, हमें हिंदी आर नहीं बुझे छियै। कहलिया कि तू के छियै? हम मैनेजर भेलिए बुझला। ओ मैनेजर छ? हाँ, पैसा ला लेल लोन 50,000, किस्ती 2टा जमा क्या के बस पते नहीं छे कते जाइ छै नहि जाइ छै ओकरा आरके। अरे हाँ, तब तो ओकर घर बता देबो हम। हाँ। तू ए देखे। हाँ। सीधा ए सड़क छै ने, ए सड़क देखे जा, ए सामने में ओकर घर छै नुक्कड़ पर। नुक्कड़ पर? हाँ, ए सामने नुक्कड़ पर। नुक्कड़ पर? हाँ। ठीक छै। यही रेलवे छै ने ई? हाँ। एकरा साइडे साइड से रास्ता आइ देखे, ए देखे चलि जा, ओहि नुक्कड़ पर घर छै ओकर। ठीके छै। लगता है झुकन महतो का घर यही है। बुढ़वा गुरक रहा है लाठी लेकर। जी सर, के छियै? नहीं जाने छियै। नहीं सर, बूढ़ भए गेलियै ना। कहियो मैनेजर साहब। देखै छियै बुढ़वा टेंटा करै छै, की कहै छै। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? पलटन में तो आप ही है। हाँ। लोन ले लिए है, किस्ती नहीं भरिएगा की? सर मजबूरी है ना सर। मजबूरी तो सबके पास रहता है, लेकिन किस्ती भरना पड़ेगा ना। 2 किस्ती गिरल है पिछला, आपको क्या इरादा है? एगो पूछ लेते हैं ना पापा से। पूछ लीजिए, कोई बात नहीं है, तब तक है। वाह क्या सीन। कहियो ने बेर पापा गुस्सा उड़ जाइ छै ने, घोलट पलट जाइ छै। हाँ। ए बुढ़ा, आपका बेटा क्या बोल रहा है? पैसा दीजिएगा। अब बाबा पैसा दीजिए। की कहलिए सर? पैसा आपका बेटा बोल रहा देने के लिए। सर हमें कतऽ से लाबे, बूढ़ सूढ़ आदमी कमबै छियै। दाखिल देना है। बाबू रहे तो सही में, बुझलिए सर। आ पुतहु के कमर में दर्द उखड़ गेलै ने, तो वही में 3,000 टका खर्चा भए गेलै। ठीके कहै छी सर, 200 के दवा देलकै आ ओ 2500 के जाँचो भाँच भए गेलै। जी सर, वएहमे खर्चा भए गेलै सर। तऽ सर की करबै, नहि लेब ने पिछला महीना। 2 किस्ती गरल है आपका, आपका बेटवा बेटवा को दिखाया अभी। आ सर जेते बाहर भीतर ठंडी के बाद तो जाइए नहीं जाता है। ऊपर से हमको भी एम साहब देता है तो आप दोनों बाप बेटा करते हैं ना। ये बात बुढ़ारी में हमरा दूध भऽ की कहब, किस्ती दिया ना, हम की कहब। अच्छा सर, एते जिद करै छियै तऽ काल्हि आब ने लए लेब। ना ना कल ना आना नहीं हेतै, बुझलियै बाबा। तब केना हेतै सर, हम कतऽ से पैसा लाबै, बूढ़ आदमी ठंडा में कतऽ जेबै। पड़ोसी अड़ोसी से मांग लिया ना, कोई नहीं है से। अच्छा ठीके छै बाबू रे, अब पड़ोस वाली भाभी से देखी तो दै तो टका तऽ दए दही करके एगो ठीक ले। सर हाँ देखा ने कोनो पहुँच जाता तऽ लए ले बाबू। जान देखै छी हमरा बढ़िया लागल। तो घरे मने दे। टीवी देखा महाराज का फिल्म था सर, तक वो बुझलिए। सर के ताना बैठा देलिए, बाहर चुटिया बना के भरे देबै। तो कहलिए बाबा। नहीं नहीं सर, अहाँके हम किछो नहि कहलहुँ। देखियौ देखियौ। अच्छा सर देखै छियै। आ चलै तऽ सर देखै छियै ने, बड़का बड़का बंदूक छै। बंदूक तऽ छै बाबा। हाँ सर छै, हमरो बंदूक छै। अच्छा ठीके छै। भौजी, भौजी बोलू नुनू। एक बेर दए ने दिअ। पदवा के पोता निपुतरा जंगल कुछ से कुछ बाजैया, भाग लिया तो कि ना। अरे हम वो नहीं कहलहुँ, कुछ पैसा दए देने किस्ती भरै ले। अन्ना न बोले के चाहिए, ऐसे पहले पैसा दिलियै तक दिलियै घुरा के। हाँ लोन भरल छै, मजबूरी छै ने। मजबूरी तजबूरी हम नहीं बुझै छी। ऐसे पहले जे पैसा देलू आइ तक देलियै घुरा के। देखियो तो देखियौ तऽ संजय नुनू के दै छियै तऽ ओहो तुरते हमरा दए दै छै। कोन चीज भौजी? पैसा। हम दोसरे कोई सोच लेलियै। अहाँ तऽ सोचबे ने करबै, लाज शरम हेबे ने करैया। तऽ अहाँ आरके लए लै छियै पैसा, घरमे सुति रहै छियै, फेर जे काम आबै छै दरवाजा के आबै छियै, नहि मिलत पैसा। जाउ जाउ समाज दुआर से जाउ। सुतबै ने, दए देबै पैसा। फेर सुतबै ने। लोन भरल छै ने। लोन भरल छै तऽ हम की करब? भौजी हे, भोरे से मैनेजर बैठल छै, एक बेर दए ने दिअ पैसा। पैसा? हाँ। पैसा तऽ नहिये देब हम। हे, दए दिअ भौजी, भौजी। ना ना, हम पैसा नहि देब भाय, मत पैसा, हम पैसा नहि देब। भोरे से बैठल छै, भोरे से बैठल छै। कतनो गोर पर गिरू, कपार पर गिरू, पैसा अहाँके नहि देब। हाँ। हे, दए दिअ। नहि नहि भोरे से देब। बैठल छै एक बेर मैनेजर। देलियै तऽ अखनी तक घुमा के नहि देलियै अहाँ पैसा, फेर दए कऽ फेर हम अथी करबै? दए दिअ भाभी। फेर हमरो अगाड़ी मालिक छै कि नहि? चलू, ओते जिद करै छै तऽ आबू 1 घंटा बाद, फेर लए जाउ हम पैसा। हे, नहि नहि दए दिअ भौजी, भाभी हे। बैंक जेबै तब ने यौ। हाँ तऽ कोनो बात नहि, काम पड़ी की रहल, पैसा अहाँके मिल जायत। आधा घंटा मे आबू, 1 घंटा मे हम बैंक से आबै छी, पैसा निकालि कऽ अहाँके दए देब, तऽ लोन भरि देब। हाँ तऽ दए देबै। मगर पैसा टाइम पर दए देब, ध्यान से। ठीक छै। हे बाबा, खाली फिल्मे टा देखबह? की कहलियै सर? खाली फिल्मे टा देखबह कि हमरा देबो करबह किछु? आ सर, भेज लिअ ये जोड़ा तऽ हेतै तब ने। ये तऽ हमर ठिका गेलै, जल्दी दह। आ हेबे हेबे सर, आबि गेलै जोड़ा। या रे बाबू, या जल्दी दौड़ के या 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 या। अच्छा अच्छा सर, रह डायरी में देखियौ तऽ कै गो किस्त हमर भरेले ये सर? 5 गो भरल छै। कै गो भरल रहतै? 10 मिनट देखबै। सही से देखियौ ने सर, हम 7 गो भरने रहियै एहिसँ पहिले। देखियौ सर, 7 गो भरल रहै ने। 5 गो किस्ती भरल ये। नहि सर, हम 7 गो भरने छियै। जब ओहिमे कहै छियै 5 गो भरल जेतै। तभी तऽ सर, अहाँ 2 गो किस्ती हमर पहिने भरि दियौ, तब हम ई किस्ती दै छी। पैसा दिया ने, हमरा भरि देबै अखनिये, हमरा भरै ने किछु एके। नहि सर, हमर पिछला महीना जे सर लेने तऽ हम पैसा देने रहियै। मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, सर मजाक हो रहा है। भरबै तबे हम दोसर किस्ती देब, नहि तऽ नहि देब। तेरे बस की बात नहीं। नहि भरबै सर अहाँ? नहीं भरेंगे हम, पैसा दीजिए ना तब भरेंगे। सर, देख लियौ, गड़बड़ गड़बड़ भए जायत बुढ़ारी मे। गड़बड़ हेतै तऽ हमरा की करब? पैसा दियौ ना ने यौ। अरे बाबा, ओ नहि नहि, मार दे, मार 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 मार। हमरा भेज दै छै मारि तर के आबै छै।